मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीक माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबू अपना मैथिली साहित्यमे जे किछु भी लिखलखिन ओ एकटा मीलके पत्थर कहि सकै छियै, ओ साबित भऽ रहल यऽ। अखन धरि हमरा सबके नजरिमे एहन लेखक नहि अभरला हँ। तऽ वास्तवमे अगर देखल जाय तऽ हरिमोहन बाबू एकटा महान दार्शनिक छलाह। हुनकर जीवन जे छलनि ओ सेहो दर्शन शास्त्रेसँ जुड़ल छलनि। दर्शन शास्त्रके प्राध्यापक छलाह पटना यूनिवर्सिटीमे, बी एन कॉलेजमे एच ओ डी छलखिन। आ जे भी चीज ओ रचना लिखलखिन हँ मैथिली साहित्यमे, ओ सब रचना हिनकर प्रासङ्गिक छनि। हिनकर सब रचना कालजयी बनि गेल छनि, तेँ हिनका हम कालजयी रचनाकार कहै छियनि। तऽ आइ जे हम हिनकर रचना अहाँ सबके समक्ष राखि रहल छी, रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ लेल जाउ आजुक रचना। रचनाके शीर्षक छियै अलमस्त खट्टर कक्का। खट्टर कक्का एकटा हिनकर चरित्र, खट्टर कक्काके चरित्र लऽ कऽ एकटा ई रचना केने छथिन। हिनकर रचना संग्रह छनि, ओहिमे सँ एकटा रचना राखि रहल छी, अलमस्त खट्टर कक्का। खट्टर कका छथि मस्त जीव, सर्वदा आनन्द मूर्ति, आनन्दक अन्वेषणमे हमेशा सर्वदा रमल रहै छथि। एक दिन हम पूछि बैसलियनि जे यौ कका, अपने जे छै से हरदम बिजियाके सेवन किया करै छियै, हरदम भाँगे खाइत रहै छी, तकर की कारण छै? कहलनि जे हौ, हम आनन्दक छी अन्वेषी, नहि दुख द्वेष प्रिय कनियो टा, भाँगक बाड़ी गुलजार रहए, आबाद रहए ई कुण्डीसो टा। हम गुम भऽ गेलहुँ हुनकर एहि काव्य सुनिकऽ। काव्यो हुनकर तेहने छलनि, काव्यो करैके ओही तरहके छलनि। तऽ सर्वदा तेँ हुनका हम सर्वदा आनन्द मूर्ति कहै छियनि। हुनका ठण्डे धरि भेल चाहनि, आर कथूसँ प्रयोजन नहि। जखन लहरिमे आबि जाइत छथि तखन के हुनकर बराबरी कऽ सकैत अछि? तेहन विनोदक वर्षा करऽ लगैत छथि जे आनन्दक बाढ़ि आबि जाइत अछि। आ जहाँ कनेक बीचमे टोकारा दियौन तऽ फेर देखू जे केहन केहन लुत्तीक फुलझड़ी उड़ऽ लगैत छै ओहि काल। ओहि दिन देखै छी जे कटर खट्टर कका पलथा लगा कऽ कुसियारक रसमे दूध फेँट रहल छथि। हमरा देखते बजला, आबऽ आबऽ, असली बेरमे जुमि गेलऽ हँ। हम कहलियनि, खट्टर कका, हम एगो काजसँ आयल छी। खट्टर कका बजला, हमरा ओहिठाम केओ काजसँ नहि अबैत अछि, हँ, गप्प करबाक हो तऽ आबऽ। हम कहलियनि जे एही लोभे तऽ आयल छी यौ। हम चाहै छी जे अपनेके गप्प सप्प जे अपनेसँ हम करै छी, ओकर ओकरा पुस्तकाकार रूप दियै, पुस्तकके रूपमे जे छै से ओ गपशपके हम निकाली। खट्टर कका रसमे अनाचीके बुकनी छीटैत बजला, हौ, केहन बलेल छह, बलौ अपने गारि सुन, अपनो गारि सुनबह आ हमरो सुनेबह। हम पुछलियनि, से किएक यौ खट्टर कका? खट्टर कका रसमे गुलाब जल मिलबैत बजला, हौ, हम छी मदक्की, हौ, हम छी मदक्की, तरङ्गमे कखन की बजा जाइत अछि तकर कोनो ठेकान नहि। एक तऽ ओहिना बदनाम छी हम, केओ नास्तिक कहैत अछि तऽ केओ चर्वाक। पोथी छपाके आ पोथी छपाके आओर किएक दुर्नाम करेबह हमरा? हँ, रस यदि पीबैके छह तऽ बैसह, रस बनबै छी, रस पीबह। हम कहलियनि जे खट्टर कका, रस तऽ अहाँके गप्पेमे भेटै छै। हँ, अहाँके गप्पेमे भेटैत अछि तेहन रस जेकि उपन्यास नाटकमे की भेटत ओ रस? खट्टर कका बजलाह, आब तोँ काव्य करऽ लागि गेलह। हौ, एतेक प्रशंसा जे करैत छह ताहिसँ बरू एक साँझ नोत दऽ कऽ हमरा खुआ ने दह। हम कहलियनि जे अहाँ तऽ सभ बातमे विनोदे करै छियै कक्का। खट्टर कका रसमे केसर घोरैत बजलाह, हौ, जीवनमे आओर छैहे की? असारे खलु संसारे इष्टमे इष्टमे तच्चु तुष्ट तुष्टियम मिष्टानं मिष्ट मिष्टानं मिष्टपानं च मिष्टवाक मिष्टवासिनी। हम कहलियनि जे खट्टर कका, अहाँके एक एकटा गप लाख टाकाके होइत अछि। यदि एहि समयमे राजा भोज सन गुणज्ञ गुणज्ञ रहितथि तऽ अशर्फीके बोरा उझिल दितथि। खट्टर कका खट्टर कका तऽ एक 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 बात पर एक एक कलश अशर्फी उझिल दितथि, सएह ने? परञ्च एखन तऽ एक कोहा बर्फियो उझलैवला केओ देखैमे नहि अबैत छथि। हौ, लए रस पीबह। की की बजैत रहै छह तोँ? कटरका एक गिलास रस हमरा आगाँमे बढ़ा देलनि। पुछलनि जे केहन भेलैक अछि? हम कहलियनि जे अपूर्व भेल अछि। परञ्च अहाँक गप्प छपि जायत तँ एहूसँ बेसी अपूर्व हैत। कटरका बजलाह, हौ जी, हमर गप्प शुद्ध शरबते नहि होइत अछि। मरीचक बुकनी ओहिमे ओहिमे कम नहि रहैत छैक। मरीचोके बुकनी रहैत छै ने ओहिमे। हम कहलियनि जे खटरका, ताहिसँ तँ आओर बेसी चटकार होइत अछि। खटरका बजलाह, हँ, परन्तु ओकरा पचाबक हेतु सामर्थ्यो चाही ने। हमर बात होइ अछि ओलक टोटी। हमर बात होइत अछि ओलक टोटी। कतेक गोटाके भक्क दऽ लगै छै हमर बात। कतेक गोटाके आमाशय उखड़ि जाइ छै। बुझलहक? तोँ कहाँ धरि सभके ठोरमे दही चीनी लगबैत फिरबहुन? जिनका साहित्यिक मन्दाग्नि होइन से हमर गप्प नहि पढ़थि। हम से पहिने हम चेता दै छियनि। जिनका साहित्यिक मन्दाग्नि मन्दाग्नि होइन से हमर गप्प नहि पढ़थि। हम कहलियनि तऽ बेस, भूमिकामे ई बात हम लिखि देबै जे जिनका साहित्यिक मन्दाग्नि होइन से ई खट्टर ककाके तरङ्गमे नहि आबी। खट्टर कका, तोरा लिखने की हेतौ? विशेषण जे सब भेटबा भेटबाक से भेटबे करत। खैर, संज्ञा आ विशेषणसँ हमरा ततेक भय नहि होइत अछि। भय होइत अछि क्रियासँ। हौ जी, जँ गप्प छपाबहिक छौ तऽ हमर असली नाम गाम नहि खोलिहऽ से कहि दैत छियौ। हम कहलियनि जे खट्टर कका, हमरा तऽ डर होइत अछि जे लोक कतहु हमरे ने खट्टर कका बुझि लिअए। हूँ। खट्टर कका बजलाह, अनका बुझने तऽ ततेक बेसी हर्ज नहि। हँ, तोहर काकी एना नहि बुझथुन से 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 देखिहऽ। हम कहलियनि जे खट्टर कका, अहाँ तऽ सभ बातमे हँसिए करैत रहै छियै। खट्टर कका, हौ, हमर मुँह अपन शक नहि अछि। एहि दुआरे तऽ सभा सोसाइटीमे नहि जाइ छी। के जानय कतऽ की बजना जाय। हम छी झनकाह लोक। झोंकमे कखन कोन दिस बहि जायब तकर कोनो ठेकान नहि। तोहूँ तऽ तोहूँ तऽ ने मुँहमे तोहूँ तऽ ने मुँहमे झीक दैत दैत छहक। हम कहलियनि जे खट्टर कका, जखन अहाँके प्रवाह चलैत अछि तखन तऽ अहाँ अहाँके अहाँके के रोकि सकैत अछि? ओहि प्रवाहमे केओ नहि अहाँके रोकि सकैत अछि। खट्टर कका, एहि दुआरे ककरोसँ नहि पटैत अछि हमरा, सभसँ झगड़ा ठानि जाइत अछि हमरा। हम कहलियनि, परञ्च अहाँके गप तेहन रोचक होइत अछि जे झगड़ो केनिहारके रस भेटैत छनि ओहिमे। जखन अहाँके गप छपत तऽ गारिओ देनिहार रातिमे चोराके पढ़बे करता अहाँके ओ साहित्यके। खट्टर कका, बेस, जँ हमरा गपसँ लोकके किछु भेट रस भेट जाय तऽ जाकऽ छपा छपा दहक गऽ, हमरा कोनो ओहिमे परवाह नहि। खट्टर कका पुनः बजलाह, हौ, हम छी मुँहफट्ट लोक, लाइ लपटाइ जनबे नहि करै छी, तेँ ठाँइ पटाइ ई बात सब जे छै से लोकके हम कहि दै छियै। सम्भव जे किछु गोटाके बेस तीख चोख लगनि, परञ्च किछु गोटाके तेहन झसगर लगतनि जे आँखि नाकसँ पानि बहऽ लगतनि। तेँ सबटा गप जुनि छपाबह, जे बहुत उत्कट होइ से बात नहि छपबिहऽ, ओ बिना छपे छपेने कुशल रहबह। हम कहलियनि बेस, तऽ हम चुनि चुनिकऽ खटमधुर गप सब जे छै से दैत छियै प्रेसमे। खट्टर कका बजलाह, खटमधुरोमे लौंगिया मरचाइके बुकनी हेबे करतै हौ। हम कहलियनि बेस, तखन आशीर्वाद दिअ। खट्टर कका हँसैत बजलाह, आशीर्वाद इएह दै छियौ जे महापण्डित लोकनिक फराठीसँ कपार तोहर बचल रहौ। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर एकटा छोट रचना खट्टर ककाके इंट्रोडक्शन, हिनकर परिचय सभगोटा जनै छी। हरिमोहन बाबू, प्रोफेसर हरिमोहन बाबूके एकटा सूत्रधार छथिन खट्टर कका आ हुनके नामसँ जे छै से खट्टर ककाके तरङ्ग नामके एकटा किताब हिनकर लिखल छनि आ लगभग खट्टर ककाके तरङ्गमे सँ अधिकांश रचना जे छै से हम पटलपर मे राखि देने छी। सभगोटाके पसिन पड़ैए, प्रतिक्रिया भेटैए हमरा यूट्यूबसँ या अहाँ सबके आर दोसर कोनो कोनो माध्यमसँ हमरा प्रतिक्रिया सब भेटैत रहैए। तऽ एहिना मातृभाषाके अनुराग सभगोटाके बनल रहए। अन्तमे एके गो बात कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।